चिंटी भाई। हाँ, की हाल खबर है? ओ विदेश जाय के छल गो, हमरा केना की विचार है तोरा? तऽ हमर अर्जेंट देखो जो काठमांडू में एक हफ्ता से बैठे हो। अरे तऽ हम तऽ बस पार्के में छी मर्दे, के तऽ तोरा अर्जेंट? हमर अर्जेंट खेल खेलाउत। अरे पासपोर्ट देला भऽ गेलै 3-4 महीना, अभी तक ली कोनो नहि सुनवाई, नहि कोनो खबर आयल। कहने रहला जे तुरन्ते फोन करबह। हम देखै छियै एक बेर हम अपने फोन लगा कऽ केना की है नहि है, कनि बुझऽ पड़लै के बहुत दिन भऽ गेलै के घंटी तऽ जाइ है, ओ जाइ है। देखै छी ओ कतऽ है। पासपोर्ट देला 3-4 महीना भऽ गेल। हेलो। हाँ, हेलो। ए अर्जेंट साहब। हाँ जी, अर्जेंट साहब की बाजू। यौ, अहाँ जे आयल रही पासपोर्ट लै के लेल जे अहाँके बढ़िया कंपनी में भेज देब, बढ़िया काम में भेज देब, जे हमरे दिअ पासपोर्ट। पहिले हमर गप सुनि लिअ। अहाँ तहिया से 3-4 महीना भऽ गेलै, अहाँ अभी तक अहाँ फोनो नहि केलियै जे की बात छै? संजय छियै? हाँ। हाँ, अहाँके हाँ, हाँ, मतलब वीसा हम अहाँके संजय वीसा बजै छी। संजय जी, अहाँके वीसा मतलब झेर गेल, बुझली ने? अहाँ की करू तऽ आइ के तारीख भऽ गेल? कटि जेतै आवाज। आइ 18, मतलब 19, 19 20 तारीख, 20 तारीख के अहाँ मतलब गाड़ी पकड़ू, बुझली ने? अहाँ फ्लाइट में आउ आ सब चीज पैसा उसा है ने, सब लए के आबू। जी एजेंट से पैसा तऽ मिलबे करतै, पैसा तऽ हम देबे करब, लेकिन अहाँ जे कोई बेर फोन नहि केली केहन कंपनी छै, केना छै, नहि छै, पहिले पैसा हम अहाँके केना दऽ देब यौ? पहिले अहाँ गाड़ी पकड़ के आउ ने। अहाँ यहीं के अहाँके ये पूरा डॉक्यूमेंट देब, बुझली ने? आ ये पूरा अहाँके वीसा, कोन कंपनी के वीसा है, कोन कंपनी मतलब के अब कहिया के फ्लाइट है, केना की, सब चीज समझा देब, बुझली ने? अहाँ पहिले गाड़ी पकड़ू, गाड़ी पकड़ कऽ आ पैसा उसा लए के आउ, ताहि बाद ये अहाँके पूरा डॉक्यूमेंट देब, अहाँके चिक्कन से समझा देब, बुझली? साहब, अहाँ तऽ कहली बड़ चिकन बात, पैसा के ओहिमे कोनो मुश्किल न है। हमर का नाम है कि सबसे पहिले अहाँ वीसा देखाउ, कोन कंपनी के छै, केहन काम छै, तकर बाद में पैसा के बात है ने यौ? अहाँ ये आउ ने, पहिले ये आउ, बुझली ने? ये आउ, अहाँके सब चीज समझा देब, सब चीज बुझा देब, अहाँके पूरा हाथ में दऽ देब, बुझली ने? आ हमरा पर अहाँके विश्वास नहीं है? कथी करै छियै हम अर्जेंटी, कथी कथी करै छियै? हैं, ये से तऽ 10 साल 15 साल से बैठल छियै, कथी करै छियै हे अर्जेंटी? अहाँ हमरा पर विश्वास नहीं अहाँके? अहाँके लेकिन एकटा गप बुझि लो एजेंट साहब, कोनो गड़बड़ी जे हमरा जे भेल ओतऽ जाकऽ आ पैसा जे हमर डूबल फसल तऽ बात ठीक नहि हैत कोनो। यौ संजय जी, ए 4टा 5टा रोज के उड़ते रही, बुझली ने? अहाँ एलके एक लाख टेंशन नहीं लिअ, बुझली ने? 4 गो 5 गो हम रोज के उड़बै छियै आ मतलब महीना के तऽ बाते छोड़ि दियौ। ई बार अहाँ जी एजेंट साहब जी, जब अब अपने कहै छियै तऽ मुश्किल नहि है, विश्वास करऽ पड़लै, लेकिन हेतै। लिअ तऽ हम आबि रहल छी, गाड़ी पकड़ि कऽ हम आबि रहल छी। अहाँके हम गौशालेमे भेटब काठमांडूमे, हेतै ने? ओ भैया छौ? हाँ, राम बहादुर। प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। बहुत दिन के बाद मिला गो। भैया, काठमांडू कहिया से रहल हो? ए, कहिया से तोरा नहीं चल मालूम? न, हमरा हम तऽ तऽ- कोनो मालूम रहल। हम तऽ 10 बरिस से रहै छी, बुझला ने? आ काम जे के करै छै हो? काम, काम अर्जेंटी करै छियै, नहीं समझ? अर्जेंटी करल? हाँ। तो भैया, अर्जेंटी काम करै छौ ने? हाँ। तो बढ़िया बात है। ओला दुख सुख न है कोनो के। हाँ हाँ लेकिन जे भी काम करी ह हाँ हाँ से फ्रेश करी ह। फ्रेश करै छी। तोरो गांव के पासपोर्ट हमारा 4 गो 5 गो है। सुनो ना पहले बात। हाँ। जे भी काम करिए फ्रेश करिए, काहे? हाँ। तो अखनी सब जनते वाला देश के स्थिति हाँ स्थिति ऐसा डाउन हो गेल है। आदमी से जे जे 1.5 कट्ठा 2 कट्ठा घरारी है, वो बेच के जाइत है। आ वो में अगर कोनो गलती होते तो ओकर तो 12 गो परिवार तोरा शराबतो, तो शराबतो तो गारंटी पड़े वाला हो। पूरा पूरा एंट के हम नाम तऽ भूलि गेल छियो। मतलब ओ, जे कनि मोटे मोटे है, कनि हल्का केस उड़ल से देखा देखा छ? हाँ। है, हमरो तो वह दिनेश है ने? हाँ। टीका उका केने रहे। हाँ। तोरा कते रुपया लेलको? हमरा तऽ लेलको 2 लाख रुपैआ। 2 लाख में तोरा एक हफ्ता से हमरा यहाँ बैठैले हो है। गेल, खाना पीना दुनिया जहान सब ओकरे है। 2,15,000 लेलकै तऽ कहलकै हम क्यूबीसी 15,000 बोलू काटि देबो बोलू। क्यूबीसी 15,000 में तोरा काटि देगा? हाँ, से हमरा माने कि कहलकै। तोरा क्यूबीसी अलग से ले ले है ना, हमर सब 2 लाख में है। तो हमरो 2 लाख भेलै। ए, कई दिन तोरा भगल? हमरा तऽ एक हफ्ता भए गेलो। ए मुरवान, 13 दिन तऽ हमरो भगल मर्दे कहाँ के। तो 13 दिन भए गेल। अच्छा, कोन कंपनी के वीजा छौ? हमर विजिट है वह सऊदी जाए वाला। नहीं नहीं, तो हमरो बुझाय हमर दुबई जाए वाला है। हमर सऊदी हो। ठीक है, चलो जल्दी बैठे छी तो। हाँ, चला भेंट करी छी ओकरा। कल के पार्किंग में। हाँ, हेलो। अहूँ जाओ न यौ, अहूँ के वीसा झेर गेली, एके लोट में सब पूरा चलि जाओ तऽ नहीं होतै। एनी से संजय भाई सब अभी हे, 2-4 आदमी आरो 10 दिन 5 दिन से हफ्ता दिन से बैठल है के सब गोरा आउ, बुझली ने? सब गोरा आउ, एके आज सबके फ्लाइट कऽ दै छी। एजेंट जी, बताए। मतलब हम एक चिंडी के दोस्त बजै छी हमहूँ। अच्छा, सी के सी के शर्मा? हाँ जी, हाँ हाँ हाँ। अच्छा, हाँ, की बात? तो कहिया के फ्लाइट हमरा सबके? अहाँके फ्लाइट परसू के फ्लाइट, ठीक है? अहाँ बस पार्के में एखन छियै? जी, बस पार्के ने छी अखनी, ये छी अखनी। चाह ताह पी लिया, चाह ताह पी लिया भर कर। अखनी ये छी, मतलब एक आदमी छलियै बजबे के घर से, नहीं, ओकरे बजबै छियै। हम सब अथी में छी, मतलब एखन तऽ पशुपति में से आबि रहल छी भेटी अहाँके। अच्छा, ठीक है, ठीक है, आउ आउ, मुश्किल नहीं, हम सब ले रख। के फ्लाइट कर दिया के, बुझली ने? हमरो बड़ा झाँव यार बैठल है की। एना करू सर, अहाँ की करू, गौशाला के जे गेट है ने, हाँ हाँ पशुपति वाला जे अबै छियै, जी। तऽ ये हमरा आबि के भेटू अहाँ बस ठीक है, पार्क में। ठीक है, ठीक है, चलू, वही भेटै छी, मुश्किल नहीं, लिए लिए आउ। ओकरा भऽ गेल अहाँके 13 दिन एला। अहूँ के 13 दिन एला भऽ आ एकरो एक हफ्ता भऽ गेल एला। हाँ, हाँ। हमर फ्लाइट कहिया होतै से कहू, नहि तऽ हमरा टिकट दऽ दियौ, हम खरीद लेब हम। एना आते आते नहीं उठाओ। परसू के फ्लाइट, परसू के फ्लाइट फिक्स है। देखियौ, हमरा ओना नहि करू, हम अहाँ कहि रहल छी। हाँ हाँ देखियौ, 2-2 लाख रुपया हम सर 2.5-2.5 लाख रुपया कर्जा उठेने छी। बुझली कि नहि? हाँ। तऽ अहाँ 13 दिन से बैठेने छी, नहि हमरा घरे जा दै छी, आ ओहो कहै जे हमरा हमरा तऽ बस पारक मे भेटल एखन। हम काल्हि फ्लाइट हमरा नहि होत तऽ हम घरे चलि जायब, पक्का कहै छी हम। काल्हि अहाँ कहै छी, परसू हम कहै छी, तऽ एक दिन आरो रेस्ट कर लिअ, बुझली ने? एक दिन आरो रुकू, तऽ ये बाद अहाँके दुनू गोरा के फ्लाइट कऽ दै छी। की कथी विचार? की विचार छौ? विचार कथी करबो हो, न मानबो हम पकड़ लै छी आइ घड़ी। अच्छा, हम हमहूँ के ए एजेंट जी। हाँ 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 हम सब काल्हि नहि उड़ायब तऽ आइ रे जा, काल्हि नहि उड़ायब तऽ हम सब गाड़ी पकड़ि लेबै काल्हि कुमा। ठीक है, तऽ काल्हि मतलब मेन पावर के फोन के पूरा कऽ के ओकरा डॉक्यूमेंट हम पूरा मंगा कऽ आ सबके मतलब दुनू गोरा के। ठीक है, तऽ हम सब जाइ तू छी। अभी मेन पावर से हम सब जाइ छियो तऽ गप करके तू हमरा फोन करके सुनाबा। हाँ, चल। अभी। हमरा सब खाना, हाँ, खाना के ढोआ में तऽ बढ़िया बात नहीं होत। खाना लोग के के डोबा बड़ा खाना के डोबा, अहाँ जाउ, अहाँ सब काउंटर पर हम फोन कऽ दै छियै। है ते चलू चलू। काउंटर पर सीधा फोन लगा के कहि दै छियै जे अहाँ से दवा एक रुपया नहीं मांगते। लिअ, ठीक है। बने। राम बहादुर भाई। हाँ। ए, कहाँ रहल है? काठमांडू से बहुत दिन। अब काठमांडू ले ना हमर कबाड़ के काम बा, हम हाँ। यहाँ रहले। कहाँ तू कथी के काम आ रहला? हौ, अजरेंट ल आयल रहली। आइ तऽ- मंगेने रहल अजरेंट जे तोरा फ्लाइट से कहि के पैसो उसो हमरा पहिले ल लेल। बोलू पैसा दैये दा, बोलू जे तोहर वीसा चलि आयल छ, वीसा बोलू तोहर एकदम रेडी छ, तू आबो, तोरा परसुए के फ्लाइट छ। पहिले पैसा ल लेलको भाई, आ 3-4 महीना से तो पासपोर्ट देला भऽ गेलो अभी तक ली। आब देख की कहै छो, नहि कहै छो, आब तेरा कनी फोन कऽ के बात करऽ अरे पड़तै। तऽ गाँव में घर हो, हम काठमांडू रहिले, हमर ऐसन कबाड़ के दुकान बा, सब लोग हमरा चिन्हले, तऽ कम से कम राय सलाह तऽ कऽ लेबे के चाही। कम से कम हमरो से राय सलाह कऽ लेबे के चाही। रे अर्जेंट सके तऽ खालदानी आदत हो, 10 बेर बोललहु तैयो न पास होता। वो आजू से है? हाँ। अरे पुरखा से चल रहा हो ये धंधा काठमांडू में। हौ भाई, हम तऽ फंसि गेलियो हौ, ब्याज पर ढोआ लऽ कऽ, ऋण महाजन उठा कऽ, हम गरीब आदमी। आ कह तू, केहन बात हमरा तू सुनबै छ? हम कतऽ से ई महाजन के पैसा देबै हम? रे काठमांडू में बैठल बैठल सब जाने कितना तो भोकासी पार के रोइते जाला, वो अर्जेंट के कभी भला होता है? अच्छा, तऽ भैया उहे दुआरे हमरा ई खेप खेपाया दौड़ बढ़ा करौने हा। हमरा तो शंखा लगैत पैसा हमरा हौ। पहिले लऽ लेलौ, उहे दुआरे पैसा उ पहिले लऽ अच्छा। लेलौ। सुन, हमरा तो शंखा लगैत हौ, ओकरा के का कर, कोनो उपाय से फोन करैत हबे तो फोन न उठबैत होतो। नहि उठबै छौ, आइ 10 दिन से फोन करै छै, फोन नहि उठबै हमर। आ उठेबो करतौ तो रहतौ गौशाला में। हाँ, तो हाँ, कहतौ हाँ, हम काली माटी छी, तू रुको, हम आबै छी। ओ, तोरा के मतलब तोरा बीतल छौ बात ने? हम पूरा जानै छी। ई जाना गेली कि तू एकरे देने छ पासपोर्ट? हम ओकरा पासपोर्ट देती हम? हम हमरा ओकरा तऽ एहन नीक से उ बात केलको जे महीना दिन में तोरा फ्लाइट, महीना दिन में तोरा सीधे तू फ्लाइट भऽ जेबा। रे हराम तो हो गल बारी विदेशिया से हम कबार बा काठमांडू में जड़ी बूटी में है ना? हाँ। अब कोनो आवले 10 गोरा के लेके, 10 गोरा में केहू लेखा 4-5 हजार रुपया खाइए के चल। अब गांव के लोग बा, केहू मांगो के लेखा हाँ, आ सब दुखे सुनावले, दुखे सुनावले। तो हम ओकरा ल हमरा आब कनी बढ़िया जकाँ भेंट करके ओकरा से फरछियाबऽ पड़ती, चाहे उ ढौआ दे चाहे विदेश पठाबे, बुझलहो कि नहि? आ उ केला तऽ हम ब्याज पर लेने छी ने। आ उ पकड़ो तो के लेखा मालूम हो? हाँ। सफा ओकरा दिल में पैस। ओखन ढेर वाला कोनो बात न है, कम से कम भेंट कर, कहिया के फ्लाइट है से कह न दा, जो यही अकिल लगा के आ ओकरा के तभी अच्छा। पकड़ो। तऽ हाँ, तऽ फंसि गेल, आब खेप खेपा हमरा करबै यऽ। अगर तू फोन में दूगो गाड़ी दे दे छै तो फिर 6 महीना तोरा न भेटत पर से बोल के जो। कथी समस्या है? हौ, की अरे। कहियो भाई, हौ, पासपोर्ट देली बुझला, 3-4 महीना तऽ ओने गुजारि देला। आ एहिके बाद में फोन केला हमरा लग। मोबाइल हो लगा बस जे तोहर भिसा बोलू जे नहि माने वाला छी बुझलो ओ हाँ। बहुते ठकल के ब्याज पर ढोवा लेने छी, कर्जो बर्जो बढ़ल जाइए, ब्याजो बढ़ल जाइए, कोई भरोसे पर नहीं दै हो। चलो आइ जे हेतै से हेतै, की फरछियाबै के एकरा से? ना ना, फर्शिया ले। फरछिया लेके। तोरा से ठकने? ए हमर ठगले ना, हमर परसों के ये- टाइम ये- पे। ये- ये- ले ले ए, अच्छा ठीक है ठीक है, चले लिया चले लिया। आई- चलि एली से बात छोड़ू, हाँ। चलि एली से बात छोड़ू। अहाँ 4 महीना तऽ पासपोर्टे में दौड़ौली। हाँ हाँ। पासपोर्ट लैके रहे तऽ अहाँ तऽ अंगना के माटि रही उखड़ि देने हाँ। जे हमरे दिअ, हमरे दिअ, हाँ, हाँ। जे हम बड़ नीक काम करै छी। हाँ। आ ई जे एते दिन जे भऽ गेलै आ ब्याज पर ढोआ जे उठा के अहाँके जे देली, हाँ। हमरा काठमांडू मंगा के जे 1 हफ्ता पर जे पठा देली, हाँ। आ भिसा जे नहि हमरा देखऽ देली, आ पैसा जे हम ब्याज पर लेली, तऽ हाँ। गाछ पे तऽ हमरा नहि झरे है। तऽ अपने के की विचार यऽ? नहीं अहाँ के हम अहाँ नहीं से से बात छोड़ू। अहाँ के मंगा लेली ना? नहीं नहीं, से बात अहाँके नहीं, हमर मंगे- पैसा चाहिए। है चाहिए? हमर पैसा चाहिए। पैसा हम चाहिए? हम नहीं जाब। अहाँ फ्लाइट हम- में होबै? हम नहीं जाब। नहीं फ्लाइट में तो हम जुलूम नहीं भऽ जाब। जेतै। की केना जुलुम भऽ जेतै? पैसा उठा के अहाँके देली, हाँ। अहाँके की मन में यऽ? नहीं मन नहीं, हाँ मन नहीं है, यही दुआरे अहाँके मंगा के एलियै ने, से मंगाउ फ्लाइट के लागी ने अहाँके मंगेलियै ने। चलू अहाँके मतलब वीसा चलि नहीं, अहाँके नहीं। नहीं फोन नहीं छलै के ने? ए भाई नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार भैया, भने चले ला। एजेंट की की है एकरा सबके हालत नहीं, समाचार? एकरा- हाल समाचार कुछो नहीं भैया, पहले हमर बात सुना तब एकर बात सुनियो। हम कर्जा उठा के ब्याज पर गरीब आदमी छियो। हाँ। पासपोर्ट लेल के 6 महीना दौड़ल के। कै महीना? 6 महीना जे आइ काल्हि आइ काल्हि परसू चारम दिन करते करते 6 महीना भऽ गेल। तकर बाद में हमरा ई की कहल? कहू कनि हमरो बात दादा ना। हाँ। वही तू तो बेवकूफ बना देलक सबके। एकरा 6 महीना हो जाए, अपना हमर 13 दिन, तोरा 1 हफ्ता। हाँ। नहीं भाई, हमरा एकरा नहीं छोड़ो, पकड़बे कर। एना करो ना। हाँ। सब छीन छान ला पीट पटबे कर, ढोआ लेबे कर। सुना ना। कथी दा? चंदेश्वर भैया सुना। हाँ। तो 6 महीना तक दौड़ बढ़ा के आइ निकले छी, परसू निकाले छी, हे भऽ जेतै 1 महीना रुक, हे हम 15 सब दिन बात रुक। बुझि लेलियै। हम ओकरे देने छा। 13 दिन से मर दे हम ये रुकल छी। कोन तू आदमी छा अखन तक ला? हे कथी करबा यार तो अलुआ तक ओकरा छा। करे के कथी, पकड़ के सीधे फेंक दै छियै। ए एजेंट जी, एने- हाँ हाँ, की बात की बात? आब हम कुछो नहीं हम सब विदेश नहीं जेबे, हमरा सबके पासपोर्ट हाँ। आ जे क्यूबीसी के जे धौआ लागल है, धौआ लागल है। हाँ। हम सलाम करै छी। सलाम करै छी, अहाँके प्रणाम करै छी, हमरा दऽ दियौ। हम सब नहीं जाब। हम सब नहीं जेबै। ना ओकरा एते प्रणाम कइले की मान जाय, की मान जाय? से बात नहीं है। नहीं, नहीं, हमसे नहीं, से अहाँ- नहीं। अहाँ के सबके बराबर, सबके बराबर। नहीं, नहीं, से नहीं। एना के तऽ नहीं होतै ने? केना नहि होतै? सबके फाइट करल केना हेतै ओना? काल्हि परसू अहाँके सबके फाइट करै छी ने, हम कऽ देब अहाँके। चलो। तऽ अहाँ की विचार के की नहीं, की विचार? फलाट ढोबा? नहीं नहीं, ए, ए, सुना। चलो। एगो चांस तो है एक दिना। कहे के- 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 परसू परसू तीनू गाछ उड़ा देब हम। अगर नहीं उड़ेली लास्ट परसू परसू चांस। नहीं उड़ा देब तऽ तीनू आदमी हम घरे भेज देब। घर भेज देबै? हाँ तऽ कथी करबै? पैसा नहि देबै? घरे आबि हमहूँ अबै छी, घर अहाँके मतलब पैसा दिअ पड़तै, पैसा जे लेने छी ने से अहाँके। ओ भैया छोड़ दो। पता है? छोड़ छोड़ दो। दे एक बेरी। हाँ, परसू- छोड़ दो। परसू- अहाँ जे- कहलियै ने, जे- अहाँ- देखियौ, छह महीना? अहाँ सब कहलियै तऽ मानि गेली, बुझि हेलो। गेली से अहाँ सब केना दै छी, बुझलियै ने? हाँ। हम देखियौ हाँ। 10 गाम ने हमरा सन नंगा कोई नहीं भेटत। हमरा मालूम है। एकटा बात बुझि लिअ, हाँ। जते शरीफ छी हाँ। तते नहीं बुझियौ, ई चेहरा पर नहीं आओ। हाँ ठीक है, ठीक। पैसा कोई ब्याज पर उठा के ली, हाँ। बुझली कि नहीं? आयो एजेंट एकटा बात कहू तो, हाँ। पासपोर्ट लिए कराई तो कोदार लके के मूसा जी का बिहुर खो नहीं चिंगरा में। की करबी, हमर रोजी रोटी है तऽ कथी ठीक करबै? है, हमर काम अपना सब में एहने प्रेम रहना ये- चाहिए। बढ़िया जी का पठाओ। एहनो नहीं है। एक सुनो। चांस दै छी हम अहाँके। सुनो भैया। एक चांस दै छी। चांस तऽ भेबे केलै, एहनो नहि होइए अहाँके हाँ। कि मतलब जते अहाँ सबके दौड़े नहि छियै तऽ मतलब एहनो नहि होय कि अहाँ मतलब मारियो नहि खा लिअ, इज्जत प्रतिष्ठा पर हाथ पड़ि जायत अहाँके। गाँव में चलक लायक नहि रहत हमसब अहाँके, से हम कहि दै छियै। अते अगर विचार यऽ, ईमानदारी पूर्वक काम करै छी, हाँ, तऽ निमन छियै करू। ढोआ लिअ आ बढ़िया जी के आदमी के पठा दियौ। बुझलियै कि नहि? बुझलियै बात? ठीक, चलो, ठीक, देखू चलो। तऽ। लिए लिए ठीक है, ठीक, ठीक ठीक है, लू। हाँ, तऽ कहली बुझि गेलियै। ठीक है एजेंट साहब, लू ठीक है, फेर एक बेर कहै छी एजेंट साहब, नहि तऽ बुझू ठीक है ठीक है, हमरा नहि मन सन के आब नहि, तेला नहि। तऽ यौ विदेश जाय के लेल आदमी के ढोआ के ऋण